भनसा कऽ लेलकै, अपन बखरा खा लेलकै आ चलि गेलै पलंगड़ी पर। अखन भी नहीं भेल है तऽ आका छोटका छोटका काम ही फाटि देले बुढ़िया से नहीं सब कर सके है। बर्तन भाड़ा नौकर मजते सब अपन अपन खेलकी ना पसरली कि ना। आ एगो जे हमर रही उ तऽ बरबज्जी में अयबे करते, घुमल फिरल भऽ जेतै तऽ अतै आ चाटा लागी मांगते तऽ खैते अपन आलू के छिलका। सवेरे सकाल खा ले भनसा होते मतलब से तऽ ओकर कोई अथी मानी नहीं है। पेड़ के पेड़ दे ऐसे बढ़िया भीम रहती तो दू प्राणी रहती करती धरती खैती। कनिया हे कथी बे? ए बाप रे बाप, तार के तिल बनबैत रहै छै। कथी हम तार के तिल बनबै छी? भूख लागि गेल, खाय ला दाना। तऽ हम काम करै छी तऽ हम केना के दुखा लेके मांगू ना ओकरा से? हाथ गोर थोड़े न बान्हल ह। हाथ गोर तऽ काम के करती से कहू ना, हम नौकरानी छियै। तऽ ओ छोड़ के खाय ला नहीं दिए सकै छा। तऽ ई फेर करती के? आ सब महारानी तऽ पलंगरी धैने है, हम कथी नौकरानी छी तऽ लागल छी। ओहो सब करे है। अही अही ने ई फाट कर देले सबके कि ने तऽ कथी ला ई बर्तन छोड़ देले मुझे के? देखियो तो कते बर्तन मज जाके। तऽ एगो दूगो बढ़ाइए के काम कर लेबा तऽ देह घटि जतो। देह नहीं घटैया, लटल जाइ छियै आ देह घटैया कहाँ दून। जाओ मांगूंगा ओकरा से, हम नहीं जाइ छियै ओते कर। ए भाई नहीं तऽ खाओ अपने लऽ कऽ। कहाँ गेलियै? कथी भेल? भाग गेली पंचायती कल गामे गामे। ये अहाँ कथी कथी भेल अहाँके जे ओना? कथी भेलै अहाँके? अहाँके हम कई दिन कहले छी उ सब की करी, खाना बना ले नीक नीक खा ले अपने आ पछोड़ा लागी छोड़ हाँ, तऽ दे। खाइ दियौ, की भऽ गेलै खा लेलकै? हाँ खाइ दियौ। अहाँके कथी होइए? अहाँके लागी तऽ हमरो तऽ उहे भुखले रह पड़े कि देखियौ सब धंधा पड़ले छोड़ देले नौकरानी लेखा। बाप रे बा, अहाँ कनिको बात के लगै छै तीर बनाबे। खा लेलकी तऽ हम अहाँके कहै छी भुखले मरि जेबै, नूनो भात तऽ होतै तऽ खा लेब हम। हाँ ये नौकरानी बनू, हम सब रख देख करू घर के हम, आ हम ही नौकरानी बन के उ कथु नून भात खाऊ नहीं ये। काहे माय काहे? हम क्या नहीं कतो मर रही है my आता है। हम कहै छियै सुनू तऽ कते दिन अभी नौटंकी होइत रहती है, हम छी तऽ हम ही खाली करी आ उ सब सुखा मार रहतै। ये तऽ हम केना शुरू में कही कि हो तोरा सब जोरे हमरा नहीं मिलत, केना कह के बहाना चाही ना। तऽ बहाना भऽ गेलै, यही सब पड़ल है, हम एते करै छी काँय काँय भऽ कऽ। ना रुकू, अभी हम जैसे बहाना खोजे छी। मातारी का विधि माई के कहीं घरे में है? हाँ घरे में है। माई गे हल्ला करै छी। हल्ला करू ना तऽ। माई। हाँ कथी कहै छै? आई गे तोरा की करे पे लागल छी घर में? उ जे खाई बेगर जे मरी छै तऽ तोरा मन में की हो? ए घर में के एके गो इहे करे वाला हो? रे तऽ हम बंद कऽ देने छी से ओकरा नहीं। हाँ तू बंद कर देने छी। केना हम बंद कऽ देने छी? पूछी केना? ना, हाँ। देखी ना एते काम जेकरा घर में रहती तकरा खियातै आ उ दुनू के फिकिर है कता हो से कहू त घर में हा कता हब। तऽ हम जाइ छी ओकरो। जाय नहीं छियै, तोरा हम देखै छियौ, तोरा मन में कथी से कह। रे हमरा मन में कथी रे तऽ तोरा मन में कथी हौ? देख ये देखली कि ने बुढ़िया हमरे चढ़ भर के बोलते उ दुनू बेटा के कहते कैला, छोटका के जेठका के कहते कैला। तऽ ओ हमरा पी जाते छै, ओकरा नहीं कहबै। नहीं कहै छी तू ओकरा। तऽ नहीं केना कहै कहै छी। छी? एते काम धंधा पड़ल तऽ कथी ला ने कहै छी सुतल ही ना। सबसे नंगटीनी तो छै। हाँ, तो हम सब ही। बड नंगटा छै, उ सब हमरा नहीं कथू कहै। नहीं कुछो कहै छौ? ना। एना कर, नंगटा छी ना देखलिए? देखली कथी देखती आई एम्हर। फाजिल छियौ। हाँ। फाजिल छियौ, एना कर, आब हमरा बुते नहीं पड़तौ तोरा सब में, जे मनुष्य कर हमरा दुनू प्राणी हम छिलका जोरे खाओ आ उ सब जाइ छै। हाँ, चिकन चिकन बना ले पच लैया। हाँ तू सब तऽ लोको देखतौ ना सही समाज से दुनू। जे बोलना मीठ मीठ नहीं बोली हमरा से बोल। तोरा सुन से बात हम नहीं करबो, तो दुनू एक नंबर के पाजी शैतान छै, दुनू एक पात के पर। हाँ, जा बस जा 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 बोल से जो ना कर ओते के हाँ, जा। ना तो जो ना हो जो जो। जो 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 करे तऽ यहाँ कथी कहै छियै जे देखली कि ना सुनली ना सब बात? हम तो उ हने आइ गेल इसलिए कि केहनो के पिन कभी तो जाय से तऽ घर में सुनू भी ना होतै। आगि देने से लिया तऽ बुढ़िया के बात सुन लिया, तू ही दुनू नंगटा नंगटी छी आ उ दुनू बस पुत्र है। कुछो कह के जैसे अलग हो ना। घर में तऽ मन डरैया हमरा। तू रे आ ये खाना दियो ना तऽ अही रे बा। हे कहि दै छी एकटा बात, हम सब दिना भात पकै छी नौकरनी जखा आ एकरो के सम्मा मालिक मलकाइन बैठ के खेते, हम नहीं रहबै जर में भीन भए जाइ छियै। यहाँ तक है जो भीन केहनो कहो, लेकिन भीन है के कोनो बहाना लगेबी तब ने ई कि सब अपने मने भीन भ जेबी। तऽ कथी करियै, मारियै काटियै? मार काट के नहीं हेतो, माय कुछो कहतो ने तो ओकर बात के वैल्यूए न करे के चटकी करबे न करे। आ एकटा बात, भीन हेबो तऽ बुढ़िया के हम रखबो अपन जर में। हे तऽ बुढ़िया जकर जर में तऽ बेटा तीन तीन टा लास्ट में तू हम रखबे, नहीं रखबो हम बुढ़िया के, कोई रखो हमरा मतलब नहीं छै। ठीके है, हम तू नहीं रखबे तऽ जटका रखते ने। अब कोई रखो वैसे हमरा लेना देना नहीं छै, लेकिन हम नहीं रखबो बुढ़िया के। बुढ़िया के तऽ हम तऽ देखैए नहि सकै छी, जखन ते हम बुढ़िया के देखै छियै ने तखन ते हमरा दिमाग में उड़नी बिरनी लागि जाइ है। तऽ कन्ने के भीड़ हेबे कह, आ नहीं तऽ हम घर में हम हल्ला उठाइ छियो आब। सुन, बुढ़िया भात मांगतो खाइला, तू बुढ़िया के भात नहीं दे खाइला। तऽ हम बुढ़िया कथी नौकर नहीं छियै, आ बुढ़िया भात के नहीं देबै। दे खाइला से कहै छियो। हमरा कोनो जरूरत नहीं छै, मर जाओ जी जाओ, हम नहीं दै छी खाइला। ठीके है। एक रति बात के तिल के तार बना देतो दुनू साइबो, जकरा कहबै से ओहने भऽ जतै। एना कहू भेलैया बूढ़ सूढ़ के एगो इज्जत नहि करतै? आँय, बेटी पुतोहु लोकके रहै छै, बेटा रहै छै तऽ काम दै छै, धन्धा दै छै, मायके बात करै छै। ई तऽ एको गो बात हमरे मारऽ ला छूटै छै। संजोग संजोग के हम धन जमा कैली, एकटा पाइ कतहु जाय तऽ कही ई पाइ धऽ दै छियै, ई पाइ जमा करै छी बेटा सुनके काम ला, तऽ बेटी नहि लेली से हमर बेटा सुन अपन बेटी बनि जाय तऽ कहे धियापुतामे हम बेटी बनबो, गोर जाय दे हाथ जाय दे। अखनी कहीं कुछ नहि, एते सब चीज जोड़ली चितली तीनू बेटा ला कैला इहे दू देखऽ लागी से हमरा दुख देत। एक दिन तीन गो पुतोह भेल, बेटी लेखन भेल, बेटा भेल, कमाए वाला भेल, आ तब हमरा एते तकलीफ एते दुख। आइए मैया, अहाँ एको छिन हमरा आराम से रह दै छियै? तऽ तोरा लाठी लऽ कऽ मारऽ गेलियौ आ है तऽ जखनी सुतबो तखन तऽ तू भन भन भैत रहबही। हाँ। बुढ़िया सब कोई तू हमरे अथी कह, हम ई आराम करै छियै तऽ कोनो जरूरी छलै तऽ देहरी में आबि के बाजै के? जटकी तऽ जटकी मझली ओते ने छै, सब गरमाइले रहै छै जे तोरे घर दुआर हौ, हमर ना एते जोड़ली चितली रजली सोहनाइते टांग पसार के फुसुर फुसुर करऽ लागे। फुसुर फुसुर करै छली आ तू कथी कंसोले लागल छले के फुसुर फुसुर करै छै कहि के, आ कथी जाके सुनेबी फेर जटकी के आ छोटकी के? बड़ बुढ़िया के कथियो कहै छै त मिर्चाई जखा धर दै उ छै। तऽ उ तू तऽ जहर के पुरिया छै। समझा अपन माई के, नहीं रहबो हम भीने भऽ जो। तो ओइसे दुनू बढ़िया। तऽ आरो पाजी छै पाजी। बिगाड़ देली ने हमरा घरवाली के तू है। हम बिगाड़ देलू? कथे बिगाड़ देलू रे, कथे बिगाड़ देलू? खिसियेलू ओकरा कैला ना तो ओकरा आरती उतारे छियौ हम, तो उतार के ना ढकिया भऽ के फूल लऽ के खुशी रहतौ जो ना। आबू हमरा आबू हमर बात मानते हु, आबू हमरा जखने तखने हमर में झरकले रहते। तो कहे तऽ छियौ एते मोट के माला लऽ के चढ़ाबी का ना? अभी ने बुढ़िया एते मोट के अथी लऽ के अगरबत्ती हाँ, लऽ तुम के क्या बोला अखनी से, अखनी से एको शब्द नहीं बोले था। फूल बोले तो कुमारी हौ जो ना, सब तऽ आरतीये उतारे छै, हमरा के आरती उतारते जो हम अकेले रहब जो ना। अकेले रह, बुढ़िया सुढ़िया कहीं के नहीं। बुढ़िया सुढ़िया तू जोर जुआन जो ना मचान तोड़िए, हम तऽ ओहने रहबे करब। ई बुढ़िया हमरा नाक में दम है, खाली किच किच हरदम किच किच करते रहता, कामे करैत रहतो, एको चोटी न सुते न। और खाली ई कर ऊ कर कि हेन रौद छै, हेन रौद में कारियो भए जेबै एकदम से। खाली काम कर काम कर। कतऽ चलि गेल छै एखन? मरि गेल छै कथी भए गेल छै? सबटा घर के लोग। ए कथी के भन भन होइ छै? कथी के भन भन होइ छै? कथी भेलो तोरा? ई क्या करतो? करबी तू के के करते? के करतो के करतो, खाली हम ही सब काम करबै। कॉलो ने चले। कॉलो ने चले रे, एकदम से बिगड़ल कॉल कहियो ठीको न करै छै, ठीको न करै छै। के मारतो झाड़तो? कते एक कुमारी घंटा से करतै? एक घंटा से तऽ कॉले चलैत रहै छै, एक घंटा से कारी नहि भए जेबै हम। भौजी और कतऽ गेलै? से की जाने, सब बैठा रहै छै सुतल बैठल, खाली हमही हमही छियौ ने छोटकी, खाली हमही नौकर नहीं चल चल चल, कारी भऽ जेतै। बाप रे बाप, भौजी के हम कहि दै छियै मोजे ले। रुक, हाथ धोएबै तब ना। हम आब नहि रहबै एहन घर में। घर करे बियाह कर डाल छै, कारी भऽ जेतै तऽ। काम कर। चल चल चल। एहन घर में के रहतौ? भौजी और के कहै छी ने हम। सुतल है तो कथी कहबी? ई सब एना है से हम ही करबै तऽ होतै। सब फूल छिड़ियायल रौदा लगै छै मारे। आँय, ई बर्तन सब जे छिड़ियायल छै कल पर, आ ई महारानी सुन टांग पसारि पसारि के सुततै, आ ई बर्तन सुन देल। आइ हम एकरा सुन के बतबै छी की से की कह देबै, हम छोड़बै नहि। कतऽ गेली मतारी? कहलकै कि नहि ओकरा? की जाने कि हमने सुन लिया। ओकरा ओकरा तऽ देखियौ ने दशा होती ओकरा। हम ओकरा एक दिन लागी ने अथी करबै घरमे ही तऽ हम कोन वो छोरा से हम डराइ छी फेकुआ से। ए जे करती ना सब बुढ़िया करती, ओकरे पर उहे शुरू करती झगड़ा के तभिए होते। बुढ़िया करो न करो, हमरा मन में बना लेने छियै कि आब 1 2 3 हम ओकरा सब जोड़े नहीं रहबै। बाप रे बाप, घर के तऽ आइए हम जे बियाह के कैलिए तऽ सब काम करिए। एना भेलैए? कहाँ छली ई सब? हम दालि अकेले- खाइ छी कहियो तऽ तरकारी न, तरकारी खाइ छी कहियो तऽ भात न। तहिया तऽ बुढ़वा रहै छलै, जन रहै छलै 4-4 टाका 5-5 टाका आय, तहिया हम अकेले खटै छली, ई सब कथी कर छलै? हाँ। एकरा सबके एखन 2 कोई के 4 कोई के भनसा करे में एकरा सबके हम हाउस लगै। देखी न आइ तऽ वही दुआरे छी आइ अथी और नहीं छियै आब हम तऽ छोड़ू ना। एक तऽ गर्मी कते है सबके गर्मी जे चढ़ल से गर्मी हम उतारि देबै। आब कहाँ गेले? कथी भेलौ तोरा? कथी होय? ये बर्तन तोहर सुन के बाप मरतौ, ओकर बाप मरतै आ हम मजो। आइए हमरे जे कहै छी बाप मरतै बाप मरतै तऽ हम घर में बाहर लिए कि नहीं बाहर लिए? ए सुनो बहुत भऽ गेलै आब, बजो छोटकी के आ छोटका के बजो आ बजो भी फेकुआ के आब ओकरा के परिवार के आब हम नहीं तोहरे ताना सहबो। आ हम सह तऽ जइबो। नहीं सह। हम नहीं सहबो। रे कहाँ गेले रे? बेटा। रे फेकुआ। अभियो घरे में हो। रे कहाँ गेले बेटा? बुढ़िया जखनी मन तखनी हाँ। पे पिया जाय हाँ, चुप। पे भी पे भी छी कहाँ दुनी? तू अच्छे पर सत बर्तन। कहाँ रे? हमरा कला हाथ चमकाबै छै आब। तऽ केकरा पर हाथ चमकै? ए! चलू। भाग गेलै ए बेचुआ कहाँ? बेचुआ के बजो घर में। कथी भेलै भैया? आयल खबसूरता खबसूरता। ए! ई है। अल्लाह आठ रहे जा। कुछो नहीं भेलै या। ए छोरा ये मोरा हाँ, कहीं जो। हमर घोघवाली के कहीं घोघवाली के लगे या। जो जो ना जो। ए छोरा रे, ए छोरा रे, बैठ बैठ ये मर बैठ। ए तू होया तू होया। यहाँ हूँ यहाँ ना तो रोज में हाँ। कभी कहीं छी। लंका में लंका पीट दै छै एकदम से। ए किनका मुंह पे कहीं फूल के हवा लगाबै छै। फूल के हवा ए लगाबै छै। कहीं ना किनका मुंह छाप के बोल तो। अरे था, मुंह नहि छापने छै तऽ कथी छापने? हाँ। एना के घोघ लगियै। हाँ, जो होइ जा, जो बैठ गबै जा। बैठ होइ जा। इएह बुढ़िया छै सब किछु। ए कह दे छौ दादा फटर फटर नहीं बोला। छोड़ू नहीं ए, है बोली तऽ कथी हम है? बुझ गेलियौ। आब हम जाइ छै हमरा सबके अलग कर देब, अलग हम सब अपना हिसाब से रहब आ उ सब अपना हिसाब से रहतै, अपना हिसाब से रहतै। अलगे रहबै। हम ओकरो मन अलगे है। नहीं रहबा जर में इहन ए तऽ नहीं रहबे तऽ नहीं रहना। काम करबे न करै छ भोले तऽ अलग रहबे न। तोरे परिवार करे चुका ले रे। अरे नहि छै तऽ। तू तऽ चोरवा बजबे रे कर। हाँ, हम चोर भऽ गेलियै आब। गई की करबे बोल? वो कहीं मत आनी के। हाँ तऽ फाटि ले ना। हाँ तऽ फाटि ले दे। केना फाटबे? फाटि। केना फाटबे? कहाँ फाटो ना, सब चीज तऽ यहीं ला तऽ फाटो ना। तऽ ठीके छै, उ घर तोहर हो, उ घर ओकर है, उ घर तऽ आब कथी लेबे? ए, कथी सबसे लेबे? बढ़िया सुन, सबसे बढ़िया फुलिंदर भैया जे है से नौकरी पर से छुट्टी में आयल है। अब ओकरा से जो बजा के आ। हाँ, बजा। जो बजा के ला ना। हाँ, जो सेना जो- खाती जो के बीमारी हाँ। है ना का, उ हाँ, हम नहीं रहै छियौ ने। अब तो ये नहीं कहली ना, ये तो हम रहलिए पॉइंट तक है। अब मौका मिली ना। आम मौका के अब तो सर के हम तो एकरा सब के हम तो इतना बड़का ना हम अथी करै। ना सुन ना, आ भिन भऽ जेबै ने। चुप ना, कान पटा के सुनैत हेतै। हाँ, तऽ हम जानै छियै ने, इएह तऽ छियै मौका। हाँ, भन्ने भेलै। भन्ने भेलै, जे भेलै नीक भेलै। या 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 ले। चल भैया। आबा आ भैया, आबा। हाँ, कथी भेलौ? हे ओ हटा ना, तऽ बीचे में खार भेल जाओ। हटले तऽ कथी छियै। भेलौ? हो भैया, हे ये के दारी आबा। ना तऽ तू रह ना वही के दारी। तू कैला आबै ना छौ? यहाँ हमारे पुरुष छी तऽ अथी करू ना। हाँ, की भेलै? हो भैया, कथी हमर महतारी जे है, हाँ। हमर महतारी केकरो जोरे जे है से केकरो मन न मिली। आ हमरा सबके अपने न केकरो में हम सब चाहै छी कि हमरा अलग होय, हम सब नहीं जोर में रहबै, हमरा भिन्न कर दा, छाँट दा। एहिमे सब भाई के हाँ, मंजूर छौ? सब भाई के कथी हमरा महतारियो के मंजूरी है। हाँ गे काकी। तऽ ई सब झगड़ा में, झगड़ा में हम हमरा सब हम हम तऽ घरानी बेसी खाइ छै, ताहि दुआरे सबके ई सब खोटै छै। चिकन चिकन चीज अपने दबा दबा के खा लै छौ, हमरा मुंह तका दै हब। गई में आँख कतऽ ने सही बुढ़िया। खाइ बेरी में रहै छै अथी गामे गामे लोक ए! धरि हुलकल। ए, रे चुपाइबे कि की करबे? कनि अस्थिरे से बोल ना। कथी अस्थिर से बोलतै? खुला ले ले भेले भेले छोड़ दो। हे बुआ गए तऽ ई बारूद है, ले ले ई बम काकी। है। अब की करे पड़तै? आब हमे तऽ एले छियै, एले चुप नहीं बोला। हाँ हाँ कहा। अब तोरो के तीनों भाई के सबके भिड़े के मन छौ। भीने होय के मन है अभी जैसे मुखितो का आय से हम सब खाना पीना अलगे बनाए तेहन टाइम के कहा अरे गेल खेत पथार वाला बात तो पानी तानी सूखती तकर बाद हम अमीन से नपा लेब। अखन जे धान सन लागल छौ उ करंग वाला फाट करबे। धान वाला तो आइ बेर सब बराबर हेतै। ए रुका ना बराबर हो जाई रोपे बेर में है ना। अरे चुप ना तू छोड़ू ना पहिले। बेईमान करा थिला हम सब रोपै नहि गेलै तऽ घर में तऽ करै छलियै। घर में करी है तब खेते में फटत तो कि धान फटबा? आ धान नहि फटतै। आ घर में धान फटतै सब जे जाति करतै। अखन तऽ सब कोई जरे करल हाँ। ना। पहिले घर फाड़न घर। घर फटल घर फाट घर लेला। फाड़न पहिले। हम तऽ इहे घर लेबै। हाँ, तो तू ई घर ला त जेबे हम दुनू प्राणी छी से घर हम लेब आ ऊ घर ऊ लेतै। तोरा मंजूर छौ? हां भ गेलै। भऽ गेलै तऽ। खेत या घर सर तऽ बैठिए लेलही। हां ले तऽ एकटा मस्ताइ छौ तीन तीन टा बेटा छी तीनू भाई में के राखबी? ले सब बौका भए गेली। महतार करो के कतेक दुख करके बियाह शादी कर देलको। कह ना फेकुआ के हम रखबो महतारी के ओकरा एक हंडी भात वहाँ खा तो हम दू प्राणी कथी खेबल हुआ हम नहीं रखबे। त बेचुआ के कह। हां हम नहीं रखबो। त ना तू रखबे ना तू रखबे त हमहु ना रखबे। सबसे जेठ से भैया हाँ। हां सबसे जेठ तो वहे पागल है भैया रखिए ई सब कथी है? अच्छा रुको। के जन्म नहीं देले। अच्छा रुको हम वो चीज बर्दाश्त कर लेबै हम बेईमान नहीं छी हमरो मन में माया दरेगा है मतारी है तो माया दरेगा है एना करा तीन भाई छी ना तो 10-10 दिन के फाट लगा दो। एक महीना के भर में 30 दिन के तब हाँ। चाहिए। 10 दिन हम रखबे 10 दिन उ रहते 10 दिन उ रखते। पहिले तोरे से स्टार्ट हेतौ। हां उहो भार हम उतार लेब पिंड दान कर देबे पिंड हम अपन उतार लेब। ला शरम नहीं से तोरे तीन टा के हां तीन तीन टा बेटा जन्मे के मतार के कोन फायदा भेलै? अखन त जिंदगी में पिंड भाग लगाबै छ। हां त 10 दिन के है ना एक हते से लगा 10 कते तक खिया दे पिंड तो हट जाए। ठीक है त कहै छी त कथि एमे कोन खराब बात है? हाँ। त जीते में को पिंड देलकै त ती पिंड के नहीं देती त माइला 10-10 दिन के फाट लगा दो। एगो त महतार छौ कते दुख करके तीन तीन टा बेटा जन्माइलको कनो को तोर बियाह शादी कर देलको वो हमरो के बढ़िया से बुझै छी। त कोन मतार बाप ने बाल बच्चा के रख दे करे ओकर त फर्ज रहै छै। फर्ज छे ई तोर के कोन फर्ज निभाइ छी? महतार के को भाग लगाइते हैं? त कथि कहै छै कथि कहै छै केना के हम जे ओकरा रख दिए के रखते? नहीं नहीं त एगो बात कहै छी एकीटा हमरे से के त मतार नहीं ना एकीटा हमरे से के पूरा जमीन जाता तो नहीं ना हाँ। लेकिन तीन टा है त तीनों में जाते ना। रखबै कह सब संपत्ति देबे के त हम अपने जिंदगी भर रखबै। हां सब संपत्ति एकरा दऽ दे बेसी इहे नहीं बुझै छै इहे राखो का इहे सब संपत्ति राखो। हां इसके लोभ नहीं सब संपत्ति इहे रखते। नहीं बुढ़िया के रखते कि नहीं? भगले की ना ले ले तोर के कोई नहीं राखी महतार के ना। 10 दिन तक कहलियो है त रखबी त कथि? धन संपत्ति पर फाटल दै छै महतार के कोई फाटल के ए सब कुछ अखन महतारे के नाम में छै बुझली ना? त नाम में है त की भेलै? तोर के कोई नहीं राखी महतार के? कहि नहीं 10 दिन राखते त दस दिन के फाट लगाइ देलकै 10 दिन हां देख लेबै। एक महीना भ गेलै। तू नहीं रखबी? हम नहीं रखबै। तू नहीं रखबी? हम त एको रत्ती नहीं रखबै। तू नहीं रखबी? हम त आरो नहीं रखबै। ले काकी उठ चल। हां त जाने त कत जतै? हां काकी हां सब संपत्ति त तोरे नाम में छौ ना? हां चल मंदिर के नाम में कर दे छियै। हाँ। बढ़िया से खाए रहे भजन कर रहे। अच्छा के देख केना के माय ए मरा ये my ये हमरा दे हमरा छोड़ नहीं नहीं my हम अखनी से कोई नहीं हमहूँ रखबो अखनी से कोई नहीं ये खाना my ये हम राखब हम जटकी पुतौ छी ना एते दिन काल्हि आब नहीं करब। के my के हम जेठ बेटा छी हम दुलारू बेटा छी ने भागले की ना हम छी जेठ बेटा हमर हक है my हमहूँ छियै हम हियाँ गे कते माया करै छियौ। हम राखबै। चल भाई चल ये my चल कत्ता कत्ता चुप सब चुप अब सब खाना बनेबही ना। हां my हे सब काम कर हम बनाबै जतबी ना दे जतबै माय जतबै। सब एके थमन रे भीन कोई नहीं हो सब कोई कमा के ढुआ हमरा दिए। सुन ले मौकी माई के बात तोरे न मरो आप जैसे कन्या सबके निक से रखी। हाँ। कहीं से गड़बड़ भेले हाँ। त सीधे तू मंदिर में जेबे। हां से कह दे बुझले? ठीक है कि नहीं हम सब के रख दे करबे। कन्या तोरा कह दे छियो हेतै भैया। तीनों दी आदमी मिल के रहा आ जब मिल के जना ऐसा अपना अपना के लगाम घित। हां त कह देली समझ गेलै। हां समझ गेलै my चल तू हमरा जोरे चल ले ले जाओ रे चला रे अथी ले ले आ।